सीताराम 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 ए! सीताराम। कथी करै छ? कहाँ कुछ बुआ, एहने बैसल छै, खाली भगवान के गुणगान कऽ लै छियै। रौदा एतऽ तक चलि गेल, अखन तक नहेला हा नहि। ओहिना भरि दिन बैठल रहै, साँझमे जाकऽ जाइ छै चण्डित पंडित बनला। अरे, खाइ खाइ से पहिले स्नान कऽ लेबै, भऽ गेलै ने। नहाय से पहिले तऽ कहै छै, खाइ से पहिले तऽ सब नहाय, लेकिन पहिले नहा कऽ पूजा पाठ करबा तब बैठबा, तऽ ओ एकटा दोसर बात भेलै ने। बौआ रे, सुन, ई बात तऽ तू कहला बड़ा सुंदर, बड़ बढ़िया ने। लेकिन ई बात कहियो विचार लिही? कथी? जाहि घर में तीन तीन टा वैष्णव छै, तोरा कहलियो कनियो सबके कंठी दऽ दे, से नहीं मानले। अब दोसर घर के बेटी है, अब हमर भाइयो है दूधा वैष्णव, हमहूँ छी दूधा वैष्णव, तऽ ओकरा सबके खाय के मन है तऽ हम कैला कंठी दिया? ई कतऽ भेलै यार? वैष्णव घर में कतऽ तू देखली जे दियोर घर वाला ससुर नहीं खेतै आ कनिया सब आनि के 2-2 किलो? हमरा सबके तऽ नामो लैए लए एकदम दिक्कत भऽ तऽ गेलै। छोड़ि सीताराम। दह ने, या कहि दै छियै ओकरा जे दही तही आनि देतै तोरा ला। कते दिन भऽ गेलो, हम कए दिन कहलियै बौआ रो, नहि कुछो तऽ पनीरो लऽ कऽ अबिहे, दही दूध। ओहन वैष्णव हमरा नहि नीमन लगैए। आब ओकर बदला तू लेबह, ओ माछ खतै तऽ तोरा बदलामे रसगुल्ला रस भरी चाही। ओहनो कतौ पबनी आ वैष्णव? नहीं है, मान लेलियै, लेकिन नहीं ने आनो घर पर। तो नहि बेजा, सब चीज के बदला तक ले ले बौआ जे। कनिया? सीताराम। यहाँ ने नहि भेलै। जय भगवान। ए, कतऽ जाइ छै तो सब? अबै छी, कनि काम। के कोन काम हौ? कहि कऽ जो ने, काम घर मे लगले नहाय लए जती तऽ। तऽ जाउ ने, नहा धोआ के अथी करू, हम अबै छी, हम दुनू गोरा। जा कनिया, एकरा जा। दुनू के जे मेल देखै छियै, गे दैया गे दैया गै, एहन कतौ दुनिया मे ककरो दियादनिये न है कि ककरो दीदिये न है, दुनू एक पेट कऽ के निकलि जाइ है एक भोर। सीताराम। है झूठा का सीताराम सीताराम रे घबै छै, दुनू निकलि गेलै घरसँ। हम की करियौ तऽ? कुछो नहीं, जा नहा गा, हमहूँ जाइ छी नहाय। देखू बात कहीं। जय भगवान। सीताराम जय जय सीताराम। भौजी। आय, कथी करै छी एतऽ? हम प्याज के बाज कथी लऽ के जाइ छियै? आय? दही की पनीर लऽ के जाइ छियै? नहीं नहीं, कुछो नहीं है। अहाँ नहीं भिरू ना, नहीं भिरू ना। देखा दू ना। कुछो कथी है? नहीं है, नहीं भिरू ना। आ, देखा दू ना। कहली ना, अहाँ नहीं भिरू ना, नहीं भिरू जमा। देखा दू ना। ये सतनाम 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 सतनाम। अबे मस्त चले, कथी चले, मस्त चले। सीताराम सतनाम। जा जा, आप साथ गंगा गंगा जल लगा हम नहाय पड़ते से तो छू ना, लियो, मैं छुआ। लियो, सीताराम अपना मन से छू के कहली तो बात नहीं मान ले। सतनाम सतनाम। देख के छू देलके। जाय जाय, हमहूँ भैया के जाइ छी, कहबै पनीर नहि तऽ दही लाबै तऽ घर के उड़िया देबै गाय से। अभी चाहे छी। दुनू गोरा, दुनू दियादनी बहिन है, मांस बना के खाए आ रस नहीं दे। हाँ, ओने तो बुझ ले, चूरा देने। चूड़ा जने, मुड़ी जने, भातो जने, ग्रेवी खा लेबे, बेसी प्याज धऽ आ सग्गा प्याज धऽ लेबे, कते नीक लगतै। चल चल। ले खो, ले ना, ले ना, खो ना, खो ना। की करबी, घास के अखनी बड़ टान है भऽ गेल। आब गहूम कटेतै तब ने भूसा होतै। ले खो, ले। कनि कहै छलै चुन्नी हाँ, सब भैया। राखऽ लागी है। भैया हौ। है वो ना, ओइ कथी खा कऽ अबै छै? अपना सब जे वैष्णव छ, तऽ घर में कथू नहीं लबै छ। उ सब जे साकट ह तऽ सब दिन घर में माउस से हफ्ते हफ्ते लबै अरे ह। दुनू बाप बेटा के कथी दिमाग में चढ़ि गेल? कम से कम एको दिन दही पनीर लेता तब ने। ए भगवान, हम कहने छियै काल्हि खुमा यार, जहन तऽ आइ साँझ में आनि देतौ ना। आई लाबा अभी क्या अभी। कैला? ने? कैला? उ सब अभी माउस लगे आला घर में। मांस रहलकै यहाँ? हाँ। झूठ बजबे तऽ बुझि ले। ए, पन्नी में अते छला। रे। आँ? रे, काल्हि खन तऽ एने रहै तऽ फेर आइ ओकरा कोन खौत फूकल? तब ओकरा की तारा, तू तऽ कहियो लौबे ने करै छ घर में। ये अच्छा, चल चल, यदि देख लेबै झूठ हो तो छोरा चीर देबो हम। दुनू बाप बेटा रहे मुगी पर लाग। आ सात रात तोरा 2 दिन के बुक करऽ पड़ता पनीर आ दही, बुझला ने? ये अच्छा, चल। चल। ले खो तो, एकरा हम देखो अबै छै कही तऽ। चल ना। जब बुझै है जे ससुर भैंसुर सब दियौर सब सब है वैष्णव, तऽ ओकरा ई चाही काज करऽ चाही छुछुनरी सब कही के। जी बात हट, सब हट। हफ्ते हफ्ते लबे ह। चल ने, पहिले देखाबै छियै। बाउ बाउ, कते नीक एकर झोर बनलै, कनके गरबी गरबी। कनिया, कनिया, एम्हर आउ ना। हाँ। देखो ने ये, आइ तऽ तते नीक माउस बनलै ना, यहाँ खेबै तऽ हमर औरिये चटबै। सेंट कते नीक अबै। तऽ गरम मसाला भात देने बना छी। लेलियै? हाँ, भात बनेने छी, भीतरी है धऽ देलियै। जल्दी दुनू गोरा बनबै। मिल के खायब। देख ना ओकरा सब ला कथी बनेलिए भाटा के झोर कर छियै। कनिया आय कथी बनेल है पनीर बड़ा एकदम हैं? नहीं माउस आ, तनिका सीताराम सीताराम कोई साथ के दम नहीं है था अरे लडुआ कथी भेलै लडुआ ई जब हमरा जीवा नहीं दे ई जब चाहबे कर कि जे हम जल्दी ही मर जाए और मरबो कन्या करिए हम बेटी जाति के केना दोसर के बेटी के हम हाथ छोड़िए अरे लडुआ सीताराम सीताराम लडुआ अरे कथी भेलै बाबूजी केना ओना पीन के छी अहाँ हम कथी पिन के छियै तऽ नहि। तू सब उमरे रह उमरे रह जब बुझल के घर में सब पूरा परिवार बैठल है दू आदमी खातिर तोरा शौक एते भारी तऽ हम सब नहि खायब हम सब कोनो वैष्णव छियै तऽ तो बाहर जाके नींद है ना बाहर पर घर से बाहर जाओ हां बताओ रोड में जाओ रोड में वह चूल्हा में हमरा सब के किया था आ वही में बने छे तोरा विचार था कि नहीं ए पहिले बाहर बनबै छली तऽ बाहर के चूल्ही फूटि गेलै तऽ एहिमे बनैल तऽ कथी भऽ गेलै दोसर चूल्ही कथी बनेबै भऽ गेलै ए भगवान तोरा माफ नहीं करता पाप लिखता पाप बुझला कि से नहीं तऽ भगवान आके अहाँके कहने है मांस नहि खेबै तऽ तोरा बड़ पुण्य हेतौ तोरा के से तोरा तो ऊपरे वाला समझे तो क्या क्या है तोरा के कहल को भाई मौसला वाला हैं अरे मौसे हैं? वह चूल्ही में केना छौ देखी ना सीताराम हे भगवान अगर कौन ढंग का बहनिया तो हो गेले गए हैं दिमाग नहीं हो तोरा एको राती एकरा दिमाग न है ओइ खौ की कहै के खाली करे जी छट छट का खतै सब भरत कर देलकौ देखी अहाँ सब ला भाटा के झोर कऽ देने छी भाटा का झोर पठाना वनी का हम अंदर न करबो वह चूल्ही में हम कोना के कोना हम गाब रहो उठा फेंक आगा हम नहीं जाइ छी भीड़ सतनाम सतनाम केना बैठे आइ खाइ दू न हमरा सब आइ के काल खन कंठा सारू करबे केले परसू कंठ गोला करबे केले आइ तोरा कोन छलो मोतिया बिन कर के गाय सब दिन लग आबै छै घर में कहता केना अंदर है हमरा सबके खाय के बड़ मन होइत रहे हाँ। नैहरा में बड़ खाइ छलियै नैहरा में होडल के माल मल कन छलियै ना ताहि दुआरे आँय ढौआ तो हमरा से नहि मंगै छै रे बुढ़वा से मंगै छी ढौआ कतऽ से अबै हौ आँय गे ढौआ कतऽ से अबै हौ से कह पहिले ओ अहाँ कोठी पर पैसा नहि रखने छलियै से पैसा के माउस ले लियै के दैया के दैया गई वो ढौआ छलियै रख रे पनीर पनीर बुढ़वा चिचियाइ छलैया सीताराम ओहो बर्बाद कऽ देलकै के माय के माय ई तो दुनू के घर में मिला के घर के नाश कर के बुझला ले या पनीर कतऽ से लतै या माउस से फेंक तऽ है जा जा कहबै कंठी दिया दुनू के दुनू के कंठी दिया तोरा जमाना में घर में रहने नहीं थे नहीं तो हम ही नहीं रहब जखन सत्या ओकरा दा, ओकरा। अब लगा पूजा पाठ वाला सब सामान हमर नाश कऽ दे तऽ पेंट सब के पसारने छियै हम अपन ओढ़नी सब ई दुनिया नहीं तऽ कोनो कर्मक रहै कोनो कर्मक रहै आब कंटी लगा देब तऽ लगा दू जेना करबै तेना करू हम सब आब नहि लायब घर में हम सब बाहरे खायब वो ना नहीं बुझबो कान पकड़ के उठबस कर दोनों दोनों के हां यो कर कर करिए हाँ, करा ना अब की कहिए हम एक अच्छा भेले भेले छोड़ दा बौआ देख भऽ गेल अब हम भाई कहै बलि छियै यौ। कंठी लगाब नहीं देखी बुझली ककरो इच्छा विपरीत जकरा इच्छा छै खेतै नहि छै नहि छै हाँ लेकिन सिस्टम होइ छै ने बुढ़ा सब किछु के जखन भेलै खाय वाला के रोकै नहि छियै ई कत करोट जाके बनायत कहियो कहियो काल तऽ एगो बात ए दिन राति मांस के झोर खाइया ओहि दिन से कान पकड़ काजे परोजने कहियो साल में दू बेर चारि बेर खा लेबै ओ बात भेल एतै आ ढौआ पूछि कऽ उठो तोरा कहै छै छौ ठीक है के कहे मान कऽ चल देही नहीं के लागे हम ढौआ रखने रहे मौसे चाटि कऽ जे बीमारी लगा लेबे तऽ कतऽ से हम इलाज करायब ऐ कनिया खेबै जाउ चूल्ही तुल्ही के फोड़े दोसर चूल्ही में अथी कऽ के आ जा दोसर खाना चूल्ही खाना बना बना जा आ बुढ़वा बना के जा। लागे भंटा के तरवा जा ओने बाहर में खाइह सुनू ना हाँ ओ बिछौना तर में जे पैसा राखने छली ना अहाँ परसू ना हाँ आ काल्हि खुना ओही के माफ करै छै गदैयो ग गदे छौना तरमे कर्जा वाला ढौआ छलै देखल जाइ छै एको गो हमरा जे छूटल रहतै तब हम एकरा देखबै छी मांस खैली नहीं खैली खाली मारे खा लेली ए ला चलू घर में आइ खा ले आ तकर बाद पूरा अंगना घर नीप के दोसर चुल्ही बना देब आ नीप ताप देब के बाद नहीं खाए आब नहीं रहतै रह जाब तब खाए हेतै कनिया हेतै। ला।